सब पैकिंग भए रहल छै, देख रहल छै एम्हर सब्जी सब, तरकारी और पूरी छका भए रहल छै। देखियौ एम्हर अजय भाई देखियौ पूरी बेल रहल छै। एलै बौआ भाईजी आबि गेलै तऽ आब की दिक्कत, असली बारी के आब की दिक्कत छै। 15 साल पुरनका हेलमेट राखल छै, पुरनका जमाना के सब चीजे मजबूत होइ छै। इएह पिन के परसल की भेलै राज चाहो, पेंट भीज गेल हन। नमस्कार प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी नया ब्लॉग में। तो जे चीज के सबसे बेसी डिमांड रहे अहाँ सबके, वएह चीज के ब्लॉग आइ देखबै जा रहल छी, भोज के। हम पोल के माध्यम से अहाँ सबसे पुछला रही कि अहाँ सब सबसे बेसी कोन टॉपिक पर ब्लॉग देखनाइ पसंद करबै, तो अहाँ सब बहुत आदमी कहलखिन जे कि भोज पर, भोज के बहुत शौकीन छी अहाँ सब। तऽ आइ पड़ोसेमे भोज छै, बेसी दूर जाइके जरूरियो नहि छै, ठीक छै। बरखीके भोज छियै और ई भोज कमसँ कम एक डेढ़ एक महीनाके बाद खा रहल छी, बहुत दिनके बाद भोज एलै, बीचमे बहुत जादा गैप भए गेलै, ठीक छै। आब भोज जे शुरू भए गेलै, आब उपनयन छै, बहुत सारा उपनयन छै, बियाह छै, मूड़न छै हमर टोलमे। ई अप्रैल मई जून 3 महीनामे, ठीक छै, भरपूर अभी छै बियाह दान उपनयन तुपनयन सब। इएह साल 2025 में ढेरी चीज छै, तऽ एकदम पूरा देखायब सब चीज। ब्लॉग बनल रहू, जबरदस्त ब्लॉग होयवला छै, ठीक छै। बस आब बिजह भए गेल छै, जेबै भोज पर डायरेक्ट ओतऽ जाके देखायब कि सब चीज छै, ठीक छै। चलू गाड़ी से बिजह करबा रहल छै, बिजह करबै वाला गाड़ी छियै। चलू देखै छी पूरा एकदम चिकर लए जेतै बुझाबै पूरा, जब तक सुनतै नहि। देखै छियै, चलू आब चलै छी हम, भानुके आबै छै ओकर बाद जेबै, ठीक छै। चलू देखै छियै सगरो घुमि घुमिके बिजह करला जेतै, निमंत्रण सबके घर घर बिजहमे गाड़ी से सबके बिजह करै लए जाइ छै। इएह छै मिथिलाके परम्परा, निमंत्रण देलाके बादो हरेक घर बिजह करै लए जाय पड़ै छै गाड़ीसँ। चलू आबि रहल छै भानुरा या। चलू आब डायरेक्टे मिलै छी भोज घरेमे और देखबै छी पूरा भोज, ठीक छै। चलू देखियौ आबि गेल छै भोज घरमे, द्वार पर दरी चट्टी सब सब एकदम बिछायल छै, मामला टंच छै, बुझलियै, पूरा तैयारी छै। एम्हर लोक सब इंतजार कऽ रहल छै बिजह के, फेर से बिजह हेतै तब ने बैसथिन जाके। और मचानो सब पर देखियौ बैसल छै लोक सब, देखै छियै। चलू देखबै छी पूरा ब्लॉग। काज करै छै पर सब आसकतिया वाला गाछ। चप्पल खोल ले, चप्पल खोल ले। देखियौ तऽ सब पैकिंग भए रहल छै, देख रहल छै एम्हर सब्जी सब, तरकारी और पूरी छका भए रहल छै। देखियौ एम्हर अजय भाई देखियौ पूरी बेल रहल छै। चलू देखबै सब चीज बनल रहियौ ब्लॉग में, मजा छै एकदम पूरा। ठीक छै, देखियौ बाबू नंबर लागल छै। हमर रील्स, ई रील्स से देखैत रहै छै, भरि दिन रील्स देखैत रहै छै। तरकारी सब भरा लागल छै, अल्लू परवल तरकारी। अंकित बाबू पूरा एकदम मैनेजमेंट टाइट छै। एलै बौआ भाईजी आबि गेलै तऽ आब की दिक्कत, असली बारी के आब की दिक्कत छै। सब देखियौ लोक सब नहि एलै की हो, खालिए छै, नहि एलै लोक सब। एते सवेरे I P L चल रहल, सब बिजी छै I P L. हँ एखन जगह से बचतै तखने पसनाइ शुरू करबै की। पिछला बेर एकरामे भोज खेले रहियै, अभी एकरामे बाड़ी छै, एम्हर भोज छै। चलू देखबै छी पूरा ब्लॉग, हमरा कनिटा परसाबय पड़तै, ठीक छै। तऽ रहि रहिके देखायब हम, जखन खायब तऽ बेसी फोकस करबै अपन खायब पर, ठीक छै। बाकी इम्हर देखियौ बाबू टेस्ट कए के बता, एकरामे बैस जेबही की? कोन संगे बैस? पतरी गिलास पानि तीनों चीज एक साथ। पतरी शुरू भए गेलै पसना, पीछा पीछा गिलास। ओ कथी है, 2 मिनट रुक जाओ, आबि गेलै, रुक आबि गेलै। सीट बहुत छै, तोरा लेल सीट नहि छै, तोरा लेल सीटे नहि छै, तोरा लेल सीट नहि छै, सबके लेल सीट फुल भए गेलै। देखियौ हँ, अरे कहाँ कमे लोग छै, कमे लोग छै। 15 साल पुरनका हेलमेट राखल छै, पीन के केओ बुलतै कहियो नहि टूटतै, मजबूत छै। पुरनका जमाना के सब चीजे मजबूत होइ छै। इएह पिन के परसल देखियौ एकदम धीरे धीरे की भेलै राज चाहो, पेंट भीज गेल हन। ई कोन गप बाजली तू? पेंट खोल के फेंक दह। हाँ व्यवस्था गमछी। हाँ, ए पन्नी छै नीचा मे, है पन्नी ला ला। इहो दुनू दुनू ला ला। हाँ, ई जोगाड़ तर पेंट भीज गेलै। जा जा पैसा। भानु भानु जो परस भानु सब्जी उठा रहा है। लाइक करू, कमेंट करू। देखियौ कते मेहनत भए रहल छै। पसीना छूटि गेलै। देखियो आबि गेलै आब बुनियाके बारी। देखै छियै बाल्टी में पूरा बुनिया भरल छै और एक बाल्टी बुनिया सटि गेलै, पूरे सुखल छै। बौआ भाईजी देखै देखै छियै सब एकदम बाल्टी एक्सचेंज फेरसँ प्रश्न। देखियौ मजा छै, इएह तऽ मजा छै गाँवके भोज। दही देखियौ कि एक नंबर छै, खोआ वाला दही देखै छियै, मटका वाला दही बेजोड़ दही छै। देखियौ पहिल बैच उठि गेलैए, सफा साफ सफाइ भए रहल छै। आब ई बैचमे हमहूँ बैसिए जेबै, बहुत जोरसँ भूख लागि गेलै। की बाबू बैसिए जाना छै? देखियौ पैर धुआ रहल छै, परसलकै तऽ कनिटा पैर गन्दा भए गेलै। एकदम साफ सफाइ चलि रहल छै, देखै छियै पूरा। हमर इहो पैर धुआ कऽ आबि गेलै। की भूख लागि गेलै? राति भए गेल छै 8 8 बेसी राति से नहि भेलै। कतेक बजे? 8:30 8:45? कतेक? 8:30 अन्दाज। देखियौ तैयो भूख लागि गेल, कियाकि दिनमे खेला नहि रहियै। चलू देखबै छी आब हमर सबके खाना। देखियौ, ठीक छै, चलू। कनिटा आदमी देखियौ कनिटा ढेर छै, इम्हरो छै, रोडो पर छै, मचानो पर देखियौ पूरा भरल छै, पूरा एकदम बहुत ज्यादा छै आदमी। देखियौ आधा लोग जा खा गेबो करलकै। तखन IPL चलै छै ने, तऽ एकदम सब अपन अपन जगह बैस कऽ IPL देखै लागल, शुरू भए जाइ छै।